आइ घरमे कहाँ घुसियाबै छियै गे? आइ पारन छियै तऽ पंडीजी के खुएबै तब ने हम व्रत तोड़बै। आँय? आँय, 2 दिन से सहल छै, मन नहीं भरला। खाना पीना बना के जल्दी खेते माय हमर, तो तू जाके एने ओने घूमे छै नै? आँय? गे दाइ। 32 36 घंटा सहली, मन नहीं भरला। ले, दाल भात तरकारी बना देलिए आ जखनी खेबही ना तखनी पापड़ तैर देबै। जल्दी से खा ले आब। दाइ, जब तक आइ हम पंडीजी के नहीं खुएबे तब तक आइ हम पारन नहीं करबो आ व्रत हम नहीं तोड़बै दाइ। देखक, पंडीजी के खुएते और अखन तक कहबो नहीं हमरा केलकै कि बुच्ची, पंडीजी के फोन कर दीह। आँय, देख, रुको, अपने हम कर दै छी। हेलो, पंडीजी। जितिया के छै बिहान, पारन करबै गे दैया। जितिया के छै बिहान, पारन करबै गे दैया। जितमाहन के करबै गुहार, पारन करबै गे दैया। जितमाहन के करबै गुहार, पारन करबै गे दैया। पंडीजी के नौता पठेबै, दही चूड़ा भोजन करेबै। पंडीजी के नौता पठेबै, दही चूड़ा भोजन करेबै। जितिया के छै बिहान, पारन करबै गे दैया। जितिया के छै बिहान, पारन करबै गे दैया। चाह धो लै छी। की करिए आब? एना करै छियै जे पंडीजीके पहिले बजा कऽ लाबै छी आ हुनका जे छै से भोजन करा देबै आ तखनी हम जितिया व्रत जे छै से तोड़बै। पहिले हम पंडीजीके बोला कऽ लऽ कऽ आबै छी। की करिए, चलिओ नहि होइए आ हुनका कहलियै से गेलै से गेले छै। ई मर्दबा तऽ आओर नहि किछु बुझै छै। जय जीत महान भगवान। हाँ, खाना बनि गेलै। एक काम करै छी, हमही पंडित जी के बजा के आनि दै छियै। जा, ई बुढ़िया कतऽ गेलै? मैं गई माय, ई बुढ़िया तुरंते मन कतऽ उड़ि मारे है से नहि जानि। जाइ छी, पंडित जी के बजा दै छी तऽ लेट भऽ जेतै आरो। बुझहक, खाली समाचार में किरनी चोर, किरनी चोर, किरनी चोर के शोर है कन। आय, अतः हम किरनी लऽ के बैठल छी, अखन तक हमर किरनी ओनाहिते ठामे है कन। कहाँ कोई चोरबै है हमर किरनी? आय, देख, झूठो में लोग सब उकबा उठा दे कन से किरनी चोर, किरनी चोर, किरनी चोर। बाते बाते में रह गेलियै, ई समाचार के चक्कर में रह गेलियै आ से देखक बिसरि गेलियै एगो बात। आय, आइ हमर कनिया के जितिया पाबनि के पारन छै कन आ से कहने छलै हमर कनिया से जाओ, कोनो पंडित जी के बजेने आउ आ हम से गेलियै नहि। समाचार के चक्कर में सब किछु बिसरि जाइ छी। एना करै छी, जाइ छी, कोनो पंडित जी भेटथिन, हुनका बजा के हम नेने आबै छी, नहि तऽ ओनामे रहि जेतै पारन उधा उदासे। ई हमर कनिया सुतै है रे, हमर कनिया सुतै है ललकक्का के छत पर आ रहै छी हम माठ पर ना। ए हमर कनिया सुतै है, अरे हमर कनिया सुतै है ललकक्का के छत पर आ रहै छी हम माठ पर ना। यौ ओय। पंडीजी। आय। कैले अहाँ जुग में भूर करै छी? कनिया के किया लाल काका छत पर अहाँ दऽ देलियै हन? बात नहीं बुझै छियै। 10 बजे राति के बाद जे लाइन कटि जाइ है तऽ पंखा बंद भऽ जाइ है तऽ गर्मी लगे लगे है, तें दुआरे बहू हमर लाल काका के छत पर चलि जाइ अच्छा, है। सब बात छोड़ू पंडीजी, हमरा चलल नहि जाइए। एक तऽ 3 साँझ भऽ गेल हन। चलू, केनाहु का जितिया पाबनि के पारन छै, केनाहु मुँह जुठा लेबै पंडीजी। हाँ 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 हमर अरे बड़ा मुंह पाबनि झूठेबै सफल भऽ किया? हम्म? ओतऽ तऽ पूरा चूड़ा दही जे है करकरा कऽ देबै। कनिया के साड़ी फाटल, अंगिया हेरायल या। कनिया के साड़ी फाटल, अंगिया हेरायल या। हमरा बुझाया हमर कनिया खेलारिया, हमरा बुझाया हमर कनिया खेलारिया, हाय, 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 हमरा हाय, बुझाया हाय, हमर पंडित जी, हाय। कनिया हाय खेलारिया। पंडित जी, ई की कर रहल छी यौ? आँय? हाय, ई की कर रहल छी अहाँ? अयो जजमान, हाय। हम अपन दिल के बात बताबै छी, की कहू, हमर कनिया बड़ खेलारिया। हाय हाय हाय, अहाँ एते डांस करबै कि चलबै घर हमरा? आँय, जा। हमर कनिया पारण करत, कनि चलबै अहाँ पंगत पर बैस जेबै, आँय, आ भोजन कऽ के उठि जेबै तऽ बस भऽ गेलै, हमर कनिया पारण कऽ लेतै। अहाँ तऽ छमरे बदाम गारि ताके पर केने छी तखन से। हेयौ, तऽ कथी ला लेट केने छी? तऽ चलू ने। हैं, हमरा कहै छी अहाँ? बुझब अयो, अहें रुकि गेलियै आओर हमरे उनटले कहि रहल छी अहाँ। आँय, जाउ, एक तऽ हमरा कतौ पंडीजी मिलल नहि, अहाँ मिललू तऽ अहाँके कहलू, आँय, आ तैयो अहाँ एहन बात बाजै छी। पंडीजी। हाँ। कहलियनि जे रुखल सुखल छै से अपने के मुँह जुठा देथिन या कि हमर जितिया के पारण सफल भऽ जाय। रे की मुँह झूठेबै? आँय, देखियौ तऽ दही कते अहाँ छुछुआ देलियै। अरे एहिमे तऽ दही सीधे तौला भरि के उझेल दै के चाही, आँय, तब ने पद पंडीजी पूरा गरो गरो खैतै आ तब जाकऽ जे है अहाँके नाम आशीर्वाद दी। पंडीजी, एना नहि गोसाथिन, खाथिन, हम फेर आओर देबनि दही। बुझियौ तऽ, आँय, एहिमे की हुए वाला है? हमरा तऽ पेटमे एको कोनो मे ई नहि जे समेतै। पंडीजी, हमर देह हक हक करी, आब नहि होश लगैया कि आब केना जे घूमि रहल यऽ देह। अरे अहाँ के जितिया के पारन के जे है पंडीजी के खुआबे के छै कि नहि छै? हाँ, खुआबे, खाथिन। तऽ एतने खाना खेबै? हाँ। पंडीजी, खाथिन, आओर देबनि हिनका, जते चूड़ा खेथिन, जते दही खेथिन, देबनि हिनका, देबनि। ठीक किया तऽ है। हमरा जितिया पारन के पाबनि के पारन छै, ई खुश रहथिन तखने हमर व्रत सफल हेतै। ठीक है, ठीक है, तैयार रखू खाना। हाँ, देबनि देबनि, खाथिन। श्री सीताराम। हाँ, यौ जजमान, अहाँ तऽ हमरा नौता देलियै, हमरा से पहिले केओ आर खा रहलै हन यौ भोजन। हाय हाय, ई केना भऽ गेलै हन? ई केना भऽ गेलै? यौ, अकरा के बजलकै? पंडित जी के के बजलकै? यौ पंडित जी के हम ही ने बजेलियै। हम कहलियै आइ पारन छै आ देरी भऽ जेतै, कतऽ जाकऽ बैठ गेलखिन कि की भेलै, ताहि दुआरे ठाकुरबाड़ीसँ पंडीजी के हम बोला कऽ लेलियै। लेकिन अहाँ किया लेलियै कतऽसँ बोला? गे मोगी, एहने से एहने से। कथी कहै छियै? जब हम गेले छलियै पंडित जी के बजबै लए हाँ तऽ तोरा नहि जरूरी छल दोसर पंडित जी के? हाँ। यौ, हम कहलियै जे हमरा पारण करैमे देरी भऽ जायत, अहाँ कतहु जाकऽ बैठ जेबै, तेँ हम ठाकुरबाड़ी केहुना केहुना कऽ बैठैत उठैत गेलियै आ कते हाथ पैर जोड़ि कऽ तब हुनका आनलियै ठाकुरबाड़ीसँ पंडीजीके। बता छै, बता। आँय, ई ठाकुरबाड़ी पंडित जी छै कन आ हम ओतऽ ककरा से आनलियै से पता हो कतऽ से? कतऽसँ आनलियै ओ पंडीजीके अहाँ? गए विषहारा स्थान से आनलियै हन ओहि पंडित जी के बजा के। आँय, कते हाथ गोर पकड़लू तकर बाद आयल हन उ। एक बात करू ने। आ तब तू दोसर पंडित जी के बजा के आनि लेलही। सुनू ने, हुनका हाथ जोड़ि कऽ भेज दियौ आ हिनका भोजन करा दै छियै आ तब हम पारण कऽ लेब। आब हमरा होश नहि यऽ, हुनका भेज दियौ। कोना भेज दिए? कोना भेज दिए? आँय, कोना भेज दिए गे? कहै छै आ नहि बाजू, हम ही कहै छियै। बाप रे बाप, देखा। पंडीजी। हाँ जजमान। गोर लगै छी। हाँ, आनंद रहू, आनंद रहू। कहलियनि कि हिनकासँ पहिले कनि ठाकुरबाड़ी पंडीजीके नौत दऽ लिअ। आब ओ भोजन करै छथिन तऽ हमरा जितिया व्रतके पारण सफल भऽ जायत। आब हिनका हाथ जोड़ै छियनि, जाथिन, फेर जरूरत हेतै तऽ हिनका नौत दऽ कऽ भोजन ई करेबै। कजाते उचित नहीं है। हाँ, अरे विषहारा मंदिर पे हम पूजा करवाबै छली, हमरा से ही उठा के लऽ आयल जजमान ओतऽ से। अब ओ उमरो के नहीं रहली आ एमरो के नहीं रहब। ऐ ई नहीं होते कदाचित। अहाँ जे भाई भाई बजने छी जे अहाँके इलाका है ई, आँय, कि अहाँके जजमान है? है इलाका इलाका नहीं करू, इलाका कुकुर के होइ छै, अहाँ कुकुर छी यौ। फेर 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 गिरबाना में हाथ लगा बाजू, गिरबाना में हाथ लगा बाजू। है गिरबाना में हाथ हम डालने छी। हाँ, अरे बड़े बड़े देखे हैं सूरवीर तुम्हारे जैसा, अरे बड़े बड़े देखे हैं सूरवीर तुम्हारे जैसा। अब मेरे नजरों के सामने से हट जाओ, नहीं तो मारेंगे ऐसा मंत्र का तीर, बना देंगे तुमको, निकाल देंगे हम ढीर, बन जाएगा बिल्ली चले जाएगा दिल्ली। समझता है क्या हमको है? ए देखिए बात बहुत गड़बड़ हो जाएगा, बहुत गड़बड़ हो जाएगा, बुझा कि नहीं? रे 13 कोस के दूरी तक हमरा ही जजमान रहता है, बुझा कि नहीं? बिया कराता है, मुंडन कराता है, उपनयन कराता है, पूजा पाठ कराता है, जे होता है सब कुछ हम ही कराता अरे है। 13 कोस तक हमारा चलता है। हाँ क्या कहता है, छठियार से लेकर कटिहार तक सब हम कराता है, इससे यहाँ से लेकर सिमरिया तक कराता है। ये आप कराते होंगे लेकिन आपका इलाका है, इससे हट करके है। सुनू हाँ, ये ढोढ़ाईपुर का इलाका है आ यहाँ का जजमान। पंडित जी पैर पकड़े छी। नहीं नहीं जल्दी पारण करू, हमरा पारण करे के जहाँ भोजन कर लिया। देखो जजमान, भोजन करू। ई कजाजी उचित नहीं है। अब हम एलो हन तो हम एतब पारण करे बिना जाम नहीं। ऐ हट यहाँ से। हाय, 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 हाय। ओम सत कहो सीताराम। पूरा, दे, हट। जजमान हमारा है, तुम भोजन करेगा रे, तुम भोजन करेगा। ये जजमान हमारा है, तुम भोजन करेगा रे। जब हम रहब कहल ये तेरा जजमान तब ने। मेरा है। आ, किया लो लिए बिसहरा स्थान सब गे गे सब तोहर करनामा हो, झगड़ा फंसा देली ना दुनू पंडित जी हे में। जितमान महाराज, कोना हमर जितिया पाबनि के पारण बाप सफल रे हेतै से बाप, नहि जाय। दुनू लड़ रहल है अपने में। देखियो डांस करे छै। हाँ, हम भी सहारा मंदिर पर से आए हुए हैं। हाँ। नजर के सामने से हट जाओ, हाँ। नहीं तो ऐसा मंत्र का विष मारेंगे हाँ। कि चौथे दिन में विष निकल जाएगा, ए, विष ही विष हो जाएगा। ये तोरा से कुछ नहीं होने वाला है रे, तोरा से कुछ नहीं होने वाला है। तो ही के हम डिब्बा पता ही से अपने बता, मार हटा पर के दो, जैसा हटा मुझे दो, हमेशा किसी से ने बचा नहीं हुआ रहता है, मुझा कि नहीं? एक बार फूकेंगे झट से तू धरा फिर जाएगा, मुझा कि नहीं बुझा? अरे मंड पे हम जाके घंट दबाते हैं, घंटी दबाते हैं, समझ गया? तुम्हारे जैसे जैसे को हम बहुत पटके हैं। आओ अखाड़ा में उठ जाओ, नहीं तो हम दिखाएंगे। फरिया ले, फरिया ले। फरिया ले। अरे ढंग से तो अपने पैरों पे खड़े तो हो जा। हाँ। की कर छियै? की भेल यौ अहाँके? डिब्बा से के उठा ना देखै छी ना, मारि पीट हो रहल है। पंडित जी के भोजन करेबै तब ने एतऽ से लऽ जेबै। देखियौ, अखन लऽ जाउ घर। कोना नहि यौ, रह दियौ। ये उठला बस अगर दी, बस अगर दी रे। रह दियौ ने यौ। जुनिया सत्य को कहो बात तोरा सीताराम। पंडित जी ये भोजन कर लिया ने हम ना, पारण करबै। आपके जाति उचित हम भोजन नहीं करब। जब तक एकरा नहीं पछाड़बै तब तक हम भोजन ग्रहण नहीं कऽ सकै छी, जब तक नहीं ग्रहण कऽ सकै छी। जितिया हमारा नहीं पूरा नहीं कर सकै है। आ, पंडित जी, पंडित जी, पंडित जी, हे जितिया के पारण के, के भोजन कर लियो पहिले। हट जाओ। हम हर किस नहीं कर सकै छी। देखियो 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 हमरा कन्या के की भऽ गेलै यौ। हे बाप रे बाप। रे यहाँ कन्या भेल गे तऽ उठ ना जानू। गे, ई भूखे लठवान भेल जाय है। ए तू भगबी कि ना भगबी? यौ, तू भगबी कि ना भगबी? तू भगवी। अरे तू भगबी कि ना भगबी? ई कोन पारण भऽ रहल है तू से नहि भाग। जाय। तू भाग जल्दी, देख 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 देख। जल्दी से। पंडित हाँ। जी यो पंडित जी, या ए, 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 सीता, हाँ सीता, यो मार मार नहीं करू यो। हाँ सीता, यो मार नहीं करू यो। सीता, ये जितिया पाबनि यो के मार आय सीताराम। यो जितिया आइ पा पारण हेतै कि हमरा अंगना में कोन महाभारत हे, भरल छै यौ हे, पंडित हे विशाल बाबा, हे, हे जल्दी शक्ति ला, जल्दी शक्ति ला। ई तोरा चला के पछाड़े हो, पछाड़े हो। हे जल्दी ला, अब देख। यो जितिया ए, पारण के भोजन कर लियो पहिले। आ मत पर के देखता धिक्कार हो, धिक्कार हो। जल्दी आ तो पंडित के जे है ई पछाड़ रे हमर बाबा बिसरा स्थान के। पंडित जी हम अगर अहाँ भोजन करबै तऽ कऽ लिअ, दुनू गोटा से कोई कऽ ले जितिया पारण के। यो जी नहीं बाप यो यो बाप रे बाप, हम तो डर होई है कौन बिसहरा स्थान के पंडित जी छथिन। अगर जब सांप भेज देलको तो गैस लेतो तो पी देते। चढ़ाव फेंकै छियै। आँय, अहाँ जे हमरा से लड़ै ला तैयार भेल छी तऽ सबसे पहिले यहाँ पैर पर खड़ा भेल सीखू। आँय, 4 दिन भेल नहि आ पंडित गिरी कहै छियो, पंडित गिरी। पंडित ऐ खबरदार आ रहू, खबरदार। हाँ। बुजुर्गों ने फरमाया कि अपने पैर के ऊपर खड़े होकर दिखलाओ, फिर ये जमाना हर फसाना तराना तुम्हारा है। तो लो भैया मैं अपने पैरों के ऊपर खड़े हो गए। अब मिला ली है ताल, धकतिक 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 धाम। या मिल दबा ली दांतों तले उंगलियां लिया, देख कर देख कर पंडित जी, पंडित जी, पंडित जी। पंगाम से जो है ले रहा है ना, बहुत महंगा पड़ जाएगा। तुमको हाँ। Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are up above the world sky, like a diamond in the sky. Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. रौ भाई, दू दू गो पंडीजी एतऽ कम छलै की? सही तेसर चलि एलै हन एतऽ। आँय गे मौगी, की कहै छियै? गे गैया, तऽ दू दू गो पंडीजी जब छेबे छलै तऽ ई तेसर के के बजेलक हन? रे की बा, हम की जाने गेलियै? हमरा तऽ लगैया कि जितिया पाबनि के पारण करम कि की हैत, हमरा नहि हैत से नहि जाने, सफल हैत कि नहि हैत। ई पंडीजी सबके लगै छै भरमार लागल छै। के बजेलकै से हम की जानिए? गे, हम तऽ पहिलिए तोरा कहै छलियौ से भगवान के तू गोर लागि ले आ तकर बाद तू खाना खा ले, आ तू काल्हि पंडीजी के खुआब, तकर बाद हम भोजन करब। यौ, हम कहलियै जे जितिया पर्व कयने छी, एगो पंडीजी के भोजन खुआ देबै तऽ हमर जितिया व्रत सफल भऽ जेतै। हम की जान गेलियै जे एते पंडीजी के लाइन लागि जेतै आबै अब छै। ले ना, ले ना, एगो के तू बजेला, एगो के हम बजलिए, आ ई तेसर बीच में के बजा लेलकै तेसरा के से नहीं जाए। की जान ई के बजलकै तेसरा पंडीजी के? के बजेला? Oh, wait, what are you seeing? What I am seeing? Two pandits is here already. हम बजेलिए वो। तू बजेली? हे बाबू। सुन सुन। कथी कहै छ? तोरा के कहने चलो पंडीजी के बजबे ला तेसरा के? हैं, के कहने चलो? गे, हम बजेबे के लिए बाबू, तोहर धोखा से देखी भूल केलके जे एगो पंडीजी के बोला के लेबे के लिए, तऽ तेसर तोरा जरूर छलै, तू कथी ला बजा के लैले? तू हमरा खाली एतबे कहलिए से पंडीजी के भोजन कराबे के छै। तू ई कहाँ कहलिए कि हम बोलौने छी पंडीजी के? हमरा लगले तू सब नहीं बोलौने छी, ताहि दुआरे हम बुला के आनि लेलियो। अतः साधु महात्मा के भंडारा भऽ रहल है आ बाबूजी, से मैं सबके तू बजा लेली। ई तऽ आ हमरे माय तो गलती छलै भेलै। लटुआ गेल, भूख के मारे लटुआयल छलै, तऽ हमरा टेंशन नहीं होतै। खाना पीना बनेलिए दाइ। आ माय खाइ नहीं छलै। अखनो होश नहि छौ। आब करैत रह, घर में करैत रह। लीला एहन एहन देखै छौ जे केना व्यापार खड़ा छी। सब तोरे गलती हो, सब तोरे गलती। तू हमरा कैसे बुझा के लाबतियै? ई तऽ कोनो होश के नहीं, कोनो होश के नहीं। हे हे, तुम कौन है रे? तुम कौन है? गांव का शुरुआती वाला मठ पर हम रहते हैं और गांव के अंतिम में विशाल स्थान में ये रहते हैं, और दोनों आदमी मिल करके पूरा गांव चलाते हैं। तो तीसरा आदमी तू कौन है रे बीच में? हाँ, ठीक है। कौन कह है रहे हैं हमारे भैयारी, ठीक है कह रहे हैं। अरे हम हुए बिसहारा स्थान का पंडित जी, आ ये हुए ठाकुरबाड़ी का पंडित जी। ये गांव का पहले मंदिर में रहते हैं, हम आखिरी मंदिर में रहते हैं। और तुम कौन सा स्थान से आया है रे? कौन है तुम? सुनिए सुनिए, मैं आया अमेरिका से और अमेरिका से? हम दोनों एक ही फसल है, सिर्फ एक ही खेत के फसल है। सिर्फ फसल अलग अलग है। फसल अलग अलग है? हाँ। मतलब क्या आपका, क्या मतलब कहने का? मेरा कहने का मतलब यह है कि आप जो है वो हिंदी मीडियम से पढ़े, संस्कृत मीडियम से पढ़े और मैं इंग्लिश मीडियम से पढ़ा। ओ, आप इंग्लिश मीडियम से पढ़े हुए हैं? हाँ, मैं हाँ? इंग्लिश से पढ़ा। है तो हम आपसे कम किए हुए हैं, हैं? हम 8वां क्लास पास है संस्कृत से, बुझा कि नहीं? हाँ, हम 5वां क्लास पास है वोकेशनल से। अरे तो आप कौन सी किताब पढ़ रहे हैं, बताइए। कौन सी किताब? कौन सी? अरे कोई भी पतरा होता है, कोई भी ग्रंथ होता है, हम लोग शुरुआत ये करते हैं ग्रंथ पतरा से। ग्रंथ नहीं पढ़ रहा है ना, मैं इंग्लिश की बात कर रहा हूँ। मैं इंग्लिश किताब में पढ़ा, twinkle twinkle little star, how I wonder what you are. देखिए देखिए, आप शास्त्र की बात कीजिए, शास्त्र की बात कीजिए, शास्त्र की। अरे शास्त्र में मैं पढ़ा ही नहीं ना। तो क्या पढ़ाया, क्या पढ़ाया? मेरा मनोहर पोथी में पढ़ा। हाय हाय, हटियो हटियो। मनोहर पोथी में आय? पता नहीं देखिए, कहाँ कहाँ से इंग्लिश मुंह तो उठा जो के आता है। गुड इंग्लिश किताब में होता है। आय? उसमें भी लिखा हुआ है, दोनों में। तो हमरे गांव में काहे आया है? इस गांव का हम दोनों भाई जोतते हैं का भैयारी? सही बात है भैयारी। हाँ हाँ हाँ। तीसरा इसमें आना ही सीताराम नहीं सीताराम चाहिए। सीताराम। मैं आता, मैं मैं हाँ? आप आएगा बीच अरे में। तुम काहे आएगा बीच में? तुम चलो बाहर, चलो चल, चलो चलो भैयारी। अरे ज्यादा बेइज्जती मैं बर्दाश्त नहीं करता। लिमिट जब क्रॉस करता है ना, तो मैं बेइज्जती बर्दाश्त से बाहर हो जाता है। नहीं नहीं। नहीं चलायब। यौ हमे 3 साँझ के सहल छियै, केन पारनो करऽ देतै, केन खा कऽ मरम यौ। आब नहि यौ, आब गोली चला देतै यौ। नहीं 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 नहीं, हम गोली नहीं चलाएब, अरे हम मर जाब, हमर श्याम रार भऽ जेतै, हमर श्याम रार भऽ जेतै, गोली नहीं चलाएब। यौ केहन पंडित जी एलै यौ? गे मौगी, की यौ? गे पारण करबे कि की करबा रहल छै हमरा लग? आँय? यौ कुछो करू नहीं, जल्दी कुछो सोचो नहीं यौ, नहीं तो आब नहीं तीनों माय दिन के जान नहीं बचत। गे जना लग रहल हो बंदूक जे काल नहीं हो कान, ई सत्याग्रहण आंदोलन के जना लग रहल हो बंदूक सब। देखियौ चल इधर पंडित जी के भीड़ नहीं। आपको बोलना चाहिए ना, पंडित पंडित भाई भाई, पंडित पंडित भाई भाई, आपको बोलना चाहिए ना कि सब हम रखते हैं, ये सब बात होबे नहीं करता। बैठिए बैठिए बैठिए। पंडित पंडित भाई बैठिए, भाई, पंडित बैठिए, पंडित भाई भाई, बैठिए। देखिए भैया भैया, है हमरा नहीं भोजन करवाबै के या, हमरा नहीं भोजन करवाबै के या, अब तक गोली बंदूक नहीं चलवाबै के या, नहीं तो पुलिस केस में हम तुरंत फंस जाब, तुरंत फंस जाब। अब पुलिस आयत तऽ तुरंत हमरा से सरकार सरकार अहाँ सब गोर लागै छी, पैर पकड़ै छी सरकार, अहाँ सब उठि के जाउ, हमरा नहीं भोजन भोजन करवा लू ना खाली। नहीं नहीं नहीं, उठो पंडित जी। अरे कन्या के व्रत जे है, सफल हो जाए। अरे व्रत नहीं सफल करवाबै के, भगवान के हम अते से गोर लागि लेबै, सफल भऽ जेतै। अहाँ सब जाउ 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 जाउ, चल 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 सरकार। अरे हम नहीं घबराओ, हम तीनों भैयारी एके छियै, एके थारी में तीनों आदमी खा लेबै, नहीं अलग नहीं से खर्चा नहीं करे पड़त। नहीं सरकार, नहीं सरकार, अरे वो बचते तो हम अपने खा लेबै सफल सही, लेकिन अहाँ सबके नहीं खुआ। अरे दोसर दिन खुआ देब सफल सही, लेकिन आइ नहीं अपने खुआ। घबरा गेलै। Let's go, let's go. जा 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 जा। गो गो। जा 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 जा। रुके रुके, जा रहा है जा रहा है, मगर एक मंत्र याद कर लीजिए, ठीक है? Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, eating sugar no papa. Johnny Johnny yes papa. बता भऽ गेला हन? आँय, पंडित हो गए सुगर के नाम लै छ। जा, सुगर के नाम लिया गेलै हमरा? हाँ, अपन मंत्र दह, अपन मंत्र। की कहै छै, हमरा तऽ डरे देह हाथ के डोलाबे पड़ै है। देखली ने ओकरा पास में बंदूक छलै से, ओहिके बाद तऽ अपन मंत्र हेबे करे, ओम भूर भूर भुआ सहा, एके बार सुआहा कऽ देबै। हाँ हाँ। बुझली, डर से कऽ रहलियै हन। अच्छा अच्छा। है है, ई कोन मंत्र भेलै यौ? ई कोन मंत्र? इसको याद आइ रखिएगा। तक हम सुनबे नहीं केलियै, अहाँ सब चलू। इंग्लिश का मंत्र है। अरे निकलू अहाँ सब, निकलू अहाँ। जा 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 जा, बैठा नहीं बैठा नहीं। सबके भगा दो। निकलू जा। निकलू अहाँ सब। बाप रे आब बाप, कोना पारन सफल? गे मौगी गे, गे कोन जितिया के पारण तू करै छले? आय कोन करै छले पारण? देखलही केहन केहन पंडित चलि आयल छलै? आय गोली बंदूक साथ में लऽ के चले ही। सही कहै छै बाबू। एको गो गोली अगर जे चलतै तऽ बाप रे बाप, मर्डर केस में आइ फंसि जेतू, मर्डर केस में। अब पुलिस उठा के हथकड़ी लगा के चलि जैते। आ तीनू कोई के लऽ के चलि जेतै। आब जितिया बाबा कोना व्रत हेतै यौ पूरा? चुप। अपने से कोना कोई हेतै? नहीं है। कोना हेतै? हाँ, एकरा कहै छलू मौगिया के, गए अपने से गोर लागि ले भगवान के आ तकर बाद तू पारण कऽ ले। नहीं, हम पंडित जी के खिया, पंडित जी के महाराज तोहर कोनो पंडित जी के ख्याल छुबैत हो रह। घर में से तोहर बात मान करो। माफ चाही जित ये के है गए तोर में गए? नहीं बाऊ, यौ, बाऊ। हम ई छिट्टा पटक के जे भगलियै ने दाइ, छिट्टा के ओने के रख दे, हमरा होश नहीं छौ जे छिट्टा के उठा के रख। धुरजुआ हटा दे। कतऽ रख दै छी? कहाँ कहाँ? गई my गई, वाह हो वाह। दही दियो कनी। पंडित जी देख बाबू हो बाबू। दैया गे दैया। दियो ना। देखह देखह, आय अतः 3 गो पंडित जी से जे छुटकारा पालू कि चौथा से हो चलि आयल। आय हाय, अहाँ कतऽ से चलि एलू हन? आय यो दुख के मारल आ घर से बहू के डर से भागल। की कहू अहाँके, एक दिना बहू मारलक छोलनी धिपा के लोल पे, 3 गो बोरी निकलि गेल। 3 दिन लगल बोरी पचके में, रने बने भटकै छली ओहि दिन से। जब जाइ छली अहाँके रास्ता से तऽ देखली दही चूड़ा पसारल छलै, आके खा लेली। है चारू दुनिया छिछिया के हमरे अंगना देखाई देलका। आय अरे बड़ी मौगी फूले ने छला त ओकरा करही द के जोड़िया दे। झोरिया दे। हाँ। आ हमरा अंगना में आबि के तोरा खेनाइ छल सोलही केकरो बरस से में बिना माँ पुछले बाबू खा शादी गेला। कऽ देलक हमरा मोच के पिम्मी नहीं निकलल ओकरा कारण हम सन्यास लऽ के घूमै छी आहा बाप केना रे छै। बाप। हेयौ, एने सुनू, बड़ी दुख सबके कहानी सब रंग है का सब बात अहाँ छोड़ू केहुना कऽ कऽ पंडीजी भोजन कऽ लेलकै ने हमर जितिया के परब के पारण सफल भऽ गेलै गे की बतैयौ तोरा की बतैयौ हमहूँ जे पंडीजी के आनने छलियौ ओहो इएह बात करे कहे हमर बहू के साड़ी फाटल आ आंगी कतऽ दुन गेल आ हमर बहू है खेलाय आँय। सबके तऽ बहुए वाला है का लीला सब पंडीजी के बहुए वाला लीला है। पंडित जी खा के गाय भैंस का ढकरे ह देखै छ हे भगवान हे भगवान घुमाय घुमाय गलती इहो से दीदी बुझ बुझ देख देख बुझ केहन दलिद्र है लऽ कऽ जाइ छियै खा लेबै ना पंडीजी रास्ता में राखि दियौ ने कम से कम नहीं पत्तो नहीं उठेबै तऽ जजमान सफल अहाँ हेतै। सब नहीं राखू देखिए बाप रे पत्ता उठा बाप के भाग गेलै एहि बेर के केहन हमर जितिया पाबनि के पारण भेलै से नहि जानि सब तोरा कारण सब सही तोरा कहलऽ कारण बाबू, एकदम देख लेलिए सही दर्शक कहलऽ। बंधु अपने सब देख लेलिए ना केहन केहन लीला हमरा घर में भेलै आँय अरे हमर बहु तऽ पंडीजी के बजनिए छलै आ हमहूँ गेलियै हमहूँ बजा के लऽ के चलि एलियै पंडीजी के आँय दूगो आबि गेलै आ तेसर हमर बेटी बजा के कतऽ दून से लऽ के चलि एलै अमेरिका वाला के पंडीजी के आँय अब बुझियौ ओ तीनू से कनाहितो कऽ के तऽ हमरा छुटकारा पेलू आ ई चारिम आबि के खाइए गेलै ई पत्ता पर का दही चूड़ा अब बुझियौ एहनो एहनो पंडीजी होइ है यौ।